हम श्यामा झा अपने सबके स्वागत करै छी मिथिला संस्कार पर। अपने सबके सोहाग मथऽ के एकटा कथा सुनाबै छी जे केना सोहाग मथाइ छै आ केना केना होइ छै से सुनू। सब गोटा सब देवता सब नेविसारण्य में बैस गेलखिन आ कहलखिन आब मधुश्रावणी के लास्ट कथा ये, सोहाग केना मथेतै, कथी कथी से मथेतै से सुनू। एकरा लेल एकटा नया लोटकी लिअ, लोटकी में धान धनी दूभ कुसुम के फूल बेल के डंटा कनी अछिन जल धऽ कऽ आ सोहाग मथला जे बैसथिन हुनका साड़ी लाठी खोंच सब लऽ कऽ बैसथिन, बैसथिन आ कोना में बैस जेथिन। जखन से पूजा शुरू हेतै तखन से ओ सोहाग मथऽ के लेल शुरू कऽ देथिन आ जखन पूजा खत्म भऽ जाइ छै तब सोहाग सबके दै छनि। अहिना गणेश जी के कहलखिन महादेव महादेव लऽ कऽ धान धनी लोटकी में धऽ कऽ बेल के डंटी धऽ कऽ सोहाग मथऽ ला बैसलखिन। सोहाग मथऽ लगलखिन, सबके डिगडिगिया पिटा देलखिन कि सब गोटा सोहाग लेवला, सब स्त्रंगन सब सोहाग लेवला आयब। पहिल एलखिन बिनिन के बेटी, बिनिन के बेटी के कहलखिन गणेश जी गणेश जी सोहाग दिया। गणेश जी सोहाग देलखिन, कहलखिन ले सोहाग, तोहर बिनबा माछ मारतौ, माछ ला बेचबे, माछ करबे एम्हर ओम्हर, माछ रनबे, तोहर अछाइन मछाइन महकतौ दे, तोरा एही में सोहाग बढ़तौ। तखन शुभ छनि, बिनिन शुभ छथिन। तकर बाद गेलखिन धोबिन के बेटी, धोबिनो के बेटी के बड्ड सोहाग छनि। धोबिन के बेटी गेलखिन, कहलखिन गणेश जी गणेश जी हमरा सोहाग दिअ। कहलखिन लिअ अहाँ सोहाग, अहाँ सबके कपड़ा खींचब, कपड़ा धोअब, कपड़ा सबके नीकसँ धरब, लोकके मोन खुश करब, अहाँके एहीमे सोहाग बढ़त, लिअ सोहाग। ओ लऽ कऽ चलि गेलखिन। तखन गेलखिन कैथिन के बेटी, कैथिन के बेटी कहलखिन गणेश जी गणेश जी हमरा सोहाग दिअ। कहलखिन लिअ सोहाग, ई सोहाग अहाँ जनउ काटब, टोकरी काटब, अहाँ की कहै छै केश जूड़ा बान्हब, अहाँके पेंटिंग सेंटिंग हैत नीक, अहाँके लिखा पढ़ीके काज हैत, अहाँके पुरुष ऑफिसमे काज करत, अहाँ लिखा पढ़ीके काज करता, पढ़ल लिखल रहत, कास्टमे बड्ड पढ़ल लिखल होइए, पढ़ल लिखल रहत, अहाँके ओहिमे सोहाग बढ़त। कैथिन के बेटी चलि एलखिन। तकर बाद गेलखिन ग्वारनी के बेटी, ग्वारनी के बेटी कहलखिन गणेश जी गणेश जी हमरा सोहाग दिअ। कहै छथिन की से गे, तो दूध तोहर ग्वारबा दूध दूधतौ, तो दही पौरबे, छाली मथबे, दही बेचबे, दूध बेचबे, तोहर फोकराइन देह महकतौ, तोरा एहिमे सोहाग बढ़तौ। भऽ गेलनि चारू गोटाके, भऽ गेलनि चारू गोटा सोहाग मांगि कऽ से चलि एलखिन। पाछासँ ब्राह्मण के बेटी गेलखिन। ब्राह्मण के पति के जनबे करै छियै, ब्राह्मण के जे रहै छनि घरवाला से हमरा ई थारी माजि दिअ, पूजा के थारी, ई हमरा खाय ला दऽ दिअ, हमरा चाय दऽ दिअ, हमरा नहाय ला पानि भरि दिअ, हमरा ई कऽ दिअ, हमरा ओ कऽ दिअ, सब सोहाग निंघटि गेल रहनि। ओ गेलखिन सब काज धन्धा कऽ कऽ घर दुआरके ओरिया पोरिया कऽ सबसँ पाछा गेलखिन, सब सोहाग बटि गेल रहनि। बादमे कनिक सोहाग रहनि। कहलखिन गणेश जी से कहलखिन गणेश जी गणेश जी हमरा सोहाग दिअ। कहलखिन जहन सब सोहाग बटि गेल तखन अहाँ अयलहुँ हँ, अहाँ से लिअ, अहाँ जनउ करब, टोकरी करब, भगवान के पूजा करब, अपनो पढ़ब, दोसरोके पढ़ायब, अपनो शिक्षा ग्रहण करब, दोसरोके शिक्षा देब, कथा करब, पूजा पाठ करब, अहाँके ब्राह्मण पूजा करा कऽ लेता, लिअ सबसँ एक रत्ती सोहाग लिअ, यहाँ एहि सोहाग राखू ओरिया कऽ, तऽ सब ई सोहाग आब भऽ गेल खतम, ई सोहाग लिअ यहाँ। ब्राह्मणी के बेटी के सबसँ कम सोहाग अइ, सबसँ सोहाग बेसी अइ अथी के धोबिन के बेटी के, तकर बाद ये बीन के बेटी के, तकर बाद है कैथिन के, तकर बाद है ग्वारनी के बेटी के, तकर बाद ब्राह्मणी के बेटी के सोहाग ये। ब्राह्मणी के बेटी के तऽ जनबे करै छियनि, पति होइ छनि इच्छा तान, ब्राह्मण सब तऽ इच्छा तान होइ छै जे घरवाली जूते के तरमे रहो। ई कहैत गणेश जी सो ई कथा खत्म भेल। गणेश जी सोहाग सबके देलथि आ सबके आशीर्वाद देलथि, सब सोहागिन रहू, सब सोहागवती के आशीर्वाद देलथि। गणेश जी ओहिठमनसँ चलि गेला। एहि वीडियोमे एतबे अइ। अपने सबके कथा नीक लागल हैत तऽ हमरा जरूर कहब। चैनलके सब्सक्राइब करऽ नहि भूलबै, जरूर चैनलके सब्सक्राइब करबै। आब अहाँके मधुश्रावणीके बाद राखीके कथा देब, गीत सब सुनायब, जे जे अहाँ सब फरमाइश करब से से हम अहाँ सबके देब। अहाँ सब फरमाइश कऽ कऽ तऽ देखू। जय मिथिला, जय भोला बाबा।